उमेश जी। हाँ। खाना रेडी है? हाँ, भऽ गेलै, रेडी है, 2 मिनट है सब्जी में। अच्छा अच्छा। बुझलियै? हाँ। अहाँ जाओ। बीजो करबे नहि आबै छी तब हाँ, तक। जाओ जाओ। ठीक छै। ठीक। आ ई सब किया उबरि गेलै? अहाँ लिस्ट में ज्यादा लिखा देने छलियै। ओ। बुझलियै? फालतू भऽ गेलै ना? हाँ, फालतू भऽ गेलै तऽ काम आ जेतै, बर्बाद नहि हेतै। अच्छा अच्छा, तऽ हम आबै छी, हम बीजो करे। अच्छा ठीक है, जाओ। बुझलियै? हाँ हाँ हाँ। ठीक छै, गरम मसाला सब्जी में बढ़िया से मारि देबै। अच्छा, उ तऽ बढ़िया टेस्टिंग धऽ देलियै। हाँ हाँ, आबै छी तऽ। ठीक है। काकी छियै काकी? हाँ, की बौआ? ये धिया पुता के भेजू, बीजो भऽ गेल है कन। अच्छा, सबके पठाबै छी। हाँ हाँ, जल्दी भेजू, जल्दी। हाँ, पठबै छी। आब जाइ छियै ढोरबा ओतऽ कहै लए। यौ शिवजी चाचा, यौ बीजो भऽ गेलै, जल्दी भेजू। यौ छी यौ, यौ भेजू जल्दी धिया पुता के, अपनो चलि आउ जल्दी सर। बाप रे बाप, हाँ हाँ, भऽ गेल है, आउ। अहाँ कथी के पाल जे खा जाइते सबे सका? हाँ, ढोरबा काका। पाल नहीं खा रहल है। ढोरबा काका। की? ओ बीजो भऽ गेल है, चला ना जल्दी। बीजो भऽ सबेर गेल? हाँ, सबेर सकाल खा लेबा, वर्षा बुनी के टाइम है कन, जल्दी से अच्छा, भऽ ठीक है बुआ, छुआ ना जो हम आबै छी अब। किया तऽ लाइटो नहि ने लगेने छियै, राति के खेबाक तऽ लाइट अनार में कतऽ खेबाक? हाँ यार, ले जब बन गेलै तऽ कथी ला उठान दिया? हाँ हाँ। आय। जल्दी आबा, सब धिया पुता के लऽ लिअ, बुझल? हाँ ठीक है, जा जा बुआ, रहलियै ना। एगो काकी ला बाटी लइए ली, हाँ तो हाँ। ददबा चोरा के। हाँ, लऽ लेबै। हाँ। पारस ले, दालि ले, तरकारी ले, सब ले बर्तन लऽ लेब। ठीक है, हमरा एते गप नहीं सुने के, जाइ छी, हमरा बहुते काम है। जा आबै छी अब। ए बौआ, ए बौआ। आब की भेला? दही कोन हा दही? ओ हौ, डिब्बे वाला नहीं हेतै दही। बाहर वाला दही किया तू व्यवस्था केली रे? घरैया दही के ना व्यवस्था करती ही। आब कहाँ होय है घरैया दही? आब कतौ दूध जल्दी मिले है कहाँ? अरे डिब्बा वाला दही खेने रहिए उ बलचनमा के बाबू में, आय सर्दी ततेक जोर नहीं भ गेल जे पट पट बकरी नहीं छीकी खाली। अच्छा छोड़ा, कोई बात नहीं, तू कमे खइह दही डिब्बा वाला। जाइ छै, जाइ छै। छौंका वाला है कि नहीं जे मारबै देवाल पर से चिपक जेतै से दही हौ? ओ डिब्बा वाला तऽ थौके वाला रहे ना, कोनो कोनो रहे, तऽ नीक वाला हम दही आनलियै। जे कोनो कोनो जे भोज तिहार में छरहर वाला दही सीधे पत्ता पर दही आ बहि जाय से दही नहीं रहे के ओ चाही। खरापहा दही हम हमरा नहीं टाइम, जाइ छै, जाइ छै। जा जा, अबै छी। बाप रे बाप, कतेक दिन के बाद जे है गाँव में भोज जगलै हन, करीब करीब जे है 6 महीना भऽ गेलै। एहन करै छी कि अपना बेटीके जे है फोन कऽ दै छियै। ए, उम। हेलो हेलो दाइ, हे, हम बाबू बजै छियौ ढोरबा। कहलियौ की जे गाँवमे भोज जगलै हन, बुझली? चुनालाल नहि छलौ, तकर बाबू जे है मरि गेलै। हाँ, गेल रहे धान कमेला धान खेतीमे, ढोरिया साँप हबै के काटि लेलकै, ओतहि प्राण छूटि गेलै। ओकरे भोज है, तऽ एहन कर ना, तू आ या नेमहानोके लऽ लिहें आ धिया पुता जे है तकरो संगमे लऽ लिहें। आ आ 3 दिन तक चलतै गे, 12 13 14, 3 दिन चलतै करकरा कऽ। आ ने गे, देह सब बनतौ, दही व्यवस्था से भेल है, सकरौरी मंगरौरी सब चीज। आइ आइ आ। बाप रे बाप, ओहो टोला कहिए दे, आब कनिका दू चारि गो घर एने बचि गेलै। रे बौआ, कोइ छै रौ? रे छै, बाबू के कहि दिहे कि चले ला जल्दी, अब बीजो भऽ गेल कन, बुझलही? अब भोज खाए जल्दी आ तू ओतऽ। आबै छियै। सब गोरा आई है, जल्दी आ जल्दी। हो काका, हो चलो ना, हो बीजो भऽ गेलै हो। हाँ, चलू आबै छी, चलू चलू चलू। हाँ जल्दी आबा। हाँ, सब चलू। धिया पुता के से लऽ लिअ। हाँ चलो चलू चलू। बाप रे बाप, केले तबार देख आय हो, तू ओतऽ की कर छा? हो घास छिले छियै हो। बाप रे, तू एको बेर गेला भोज मानले तखन से? क्या है भूखल हो, ओहि ला घास हम छिले छियै। तो जल्दी आबा, बीजो भऽ गेल है। क्या मर जेतै नहि खेतै तऽ? अरे तऽ बीजो भऽ गेल है, खाय ला नहि जेबा? पहिले घास लऽ जेबै तब ने गाय खेतै। जल्दी आबा। पूरा हम खेती उपटेबै तब जेबै यौ। धिया पुता के लेनिहे आइहा। आयल है। ठीक छै। धू धू धू। हमरो भी जा। पत्ता दिने रे बौआ, एने एने दिने। नहि लेतै उ, ओए नहि ले। खो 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 जल्दी बच्चे लोग के अरे भोज। बउआ ले पत्ता ला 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 चौरा के रहते नहीं भरि मोट पानी दे खेबै। पानी भरि पेट अमन ले भी बुआ हाँ वो बैठ जा नहीं अभी बैठ जा बैठ जा अभी नहीं जब अमन हाँ सबके पता भऽ गेलै हाँ। ठीक छै ठीक छै अब चावल- अमन अया लाबै रे छी भात लाबऽ ला लाबै छै रुका ला जल्दी देखियौ सब जगह छा सब छेक लेलकै हैं हम कतऽ बैठबै अभी दियौ ना यौ की गला हो लाओ लाओ हैं फोन करे में की की भात किया लाओ तू पछुआ जाइ छौ तोरा कहलियै सबेर से कलावा कनी लाइक भीड़ हाँ, दियौ लो। ए ए ए घुसा घुसा हाँ हमरा तीन आदमी के तऽ जगह चाही और ढोलबा के का उधर घुसा के बैठ ढोलबा के का आय तू कनी अखन रहि जा ना कनी काल में तू खा लिहा बकरा छी आय हमरा भूख लागल है आय बुआ खाजा खाजा उधर कनी दाल सब्जी परस का अकेले तबाह भेल छी आबा ना, आबा ना अरे एते आदमी है बे होता हमरा कर तू बिना कहाँ कोई है एगो बउआ के पकड़ लुआ मन के हां से है परस रहल है अकेला तबाह भ गेल पर से दी ना कोनो बात नहीं है उठा ना आ बाद में खाई हो पाछे से बाद में हाँ आबा आबा तू लेने। ये पहले हमरा बैठे देना आबा ना ले वो है खा आबा कनी सब्जी पकड़ ले कनी दाल पकड़ ले रुक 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 हमरा बेटी के फोन आ गेलै नहीं आ कहलियौ कि जे डायरेक्ट जे है भोजे वाला अंगना में चल आई है भात दा हो भात ले भात। मेहमान के संगे डायरेक्ट चल आई है तू भोज वाला अंगना में अच्छा ठीक छै बाबू यो सब्जी निकालियो ना यो बर्तन सब लऽ लेलियौ हन अच्छा ठीक छै तोहर जमाइयो आबै छै हमहूँ आबै छी। ठीक है रख रख हाँ आइए आइए पकड़ा न हो जल्दी ला जल्दी ये केला हम की कहिया तबाह भेल छियै की हमरा कहै छी जो ने बौआ हाथे से हम कहली जे तब तब ते हम खा लितियै हे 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 तू ज्यादा हो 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 दाल ला ला दाल ला ना दाल ला सब्जी ले बौआ सब्जी ले सब्जी ला दाल ले जल्दी कनी नीक से डाक नीक से दाल डाक दाल जा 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 हाय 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 ई कोनो माइन रोड है से हर चीज घुस गेलियै नहीं चलू इकलू रोड में अहाँ घुसि गेलियै इकलू इकलू माइन रोड नहीं है बाबा ओतने ले अतः अंगना है कन चलू इकलू अहाँके पहिलैये कहैत रहौ खाइ लिअ। किधरो से किधरो निकलू। घुसि जाइ छियै कोनो अंगना मे चलू इकलू क्या दाई गे बाबू हाय इकलू ना हाय हे हमर बेटी है हमर बेटी उ दामाद भेल है एकरो ना कहने छलियै फोन पर जे भोज है कचुआ लाल के अंगना में तू बता भ गेल हकन की? तू किया बजा लेलक ककरा से आहिरे पा आगे तू बात नहीं हाक तो ला भात ला भात ला हमर बेटी के जाय भात ला लौ लागल रहे भोज के भात ले ते दुआरे फोन कऽ के बजा लेलियै हन अखन कहि दाक नहीं अखन घर पर चल जेतै हे हे कहि दाक एल आदमी के तू केना घुरा नहीं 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 चल अब निकाल आई निकाल आई ने हां हां दाई हां कतऽ बैठियो पापड़ सब कतऽ रखलियै यौ लाउ ना चल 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 लाउ लाउ हे नमक अखनी जाय हमरा नहि बैठे किया चलू चलू ला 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 खा लेलियन भोज खा नहि नहि भोज खाइत रहू अहाँ, हमरा नहि बैठे अहाँ बैठल रहू हमरा नहि उठे दियौ ना हमरा नहि बैठे किया ओते टाइम हमरा पास नहि छै हम जा रहल छी सुनू ने। अहाँ खाइत रहू एनाहिते नैहरा के भोज हम जा रहल छी ए चुना ला हाँ हे हमर नमन घुरल जाय ओकरो की ना रे चाय दहक ना हो अखन हमरा या नमन या नमन हम जा रहल छियै बे देखियौ बाबू तू चल गेलै जाय दो हमरा लेकिन हमरा जाय भोज खा ले भोज ले हम कुछ कमे है ना। महीना समासा लगेने छलियै इधर देख ला देख ला देख ला ना धोया बाबू तू तो और हमरा माथा फुका देबा कथी ला तू रोक लेलक हगे भात लाबा भात भात लाबा ना अरे बाप भात दा भात क्या क्या बताइया लाबा लाबा ये अखनी कथी ला तू पानी पिया छी घुमा, घुमा। आ पानी जे पी लेबही तऽ फेर खेबही कतऽ आँय? बाबू जखनी तू भोरे फोन कैलू हने हाँ तऽ हमे कहाँ जे छै से खाना बना के धिया पुता के खिया देलियै ने हम भूखले छियै भरि दिन पेट कनिका खालिए राखी ही खालिए तब ना छै। भोज वाला सामान सब खेबही बाबू पूरा पेट हमर खालिए छै आ पहिले बस सीधा केहन है हो अन तीमन केहन है बढ़िया बनलै बढ़िया है ना दालि मंगाउ ना अच्छा दाल दाल बौआ उठा देखा देखा भात ला राजकुमार फरसा जी केहन है अन तीमन सब्जी मंगाउ ना बढ़िया है ना खाए वाला है कि दाल नहीं दाल भऽ गेलै अरे वाह यो दाल अरे नाम होय के चाही एहन जिंदगी में कहियो नहीं खेने रही। देखा देखा दाल अरे भात। सब्जी उठावा हो ला ना बढ़िया बनल छुलाउ ना ला ना ओनिए जाइ छियै ले बुआ ले करछुल ला करछुल हैया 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 हाँ दियो आ तरकारी ला तरकारी ला उधर अले है चुना ला करछुल लावा ना है रुका ना हो धरवा तरकारी पहले इधर दी ना जा जा दका दका कथी कथी देखा तू बोरा के की अरिया में पड़ै छलल अरे हमर नमहान भेलै हमर बेटी भेलै बुझलै कि नहि आ नाती से दूगो आयल है हां ओन्ना कहूं होय हैं ओन्ना हेतै हो ओएम भऽ जेतै ना जल्दी दे दे हमरा डाल दियो यो रुको रुको तरकारी दियौ तरकारी इधर दे ने नहीं मिलतै नहीं मिलतै नहीं कम में है तू का ना बुझै छ हैं ई दामाद है दूरा पर आयल केना ने कोइ भोज दुआर आयल है पता है हैं आदमी हिसाब से नहीं दाल, बनल दाल। छलै हो हैं तू ककरो ककरो फोन कऽ के बजा लेलक हो, बेटी के दाल, दामाद न्यूज के देखैया। ओना हेतै हो फेन दुआरी पर से हमर दामाद भागि जायत कटपिंगल है ओ, एहि भात दुआरे दह ना यहाँ हो से दू कट्ठू दऽ दी ना ना हो आदमी गिनती कऽ के हम बनेने छियै ओतबे अंतिम बुझल हो छोट भात केना सब्जी खा दे ने हैया रहलियै हँ चलो चलो चल चल बौआ दी तरकारी लेबह के लेबह अले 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 लावा ना हो ये ले ले हेलो डाल ला हेलो ए भात भात अरे घूम रहे साली जी। घूम नहीं तो ना हम बजै छी अहाँके जीजा झोरबा बहिन कहलहुँ की जे हमरा गाँव में जे है एक आदमी मरि गेलै चुनालाल के बाप नहि खर्चा छै भेलै से से ओ भात ओकरे आइ भोज भात है आ यहाँ के तऽ भोज के भात लए कते लौ लागल दाल रहै दाल आउ ने भरि पेट खा लेब आउ अहाँके चढ़ा के कहि रहली हन सुत कहीं आगा लाइन में घुस जाए हाँ आउ आउ कोनो धरफड़ाई के नहीं अरे सब व्यवस्था है कन उजरो के व्यवस्था है अहाँ तऽ कल देबै तब ने यौ। दाल हो दाल हे, हे। आ ना नहीं चलो हो दाल नहीं है कम में है चलो कम में है, अहाँ तो अपने में लागल रहै छियै कम में नीचा है। और समाज बाकी है अरे तऽ बेटी दमाद हमर भूखले रहतै आँय ई तो अखन बच्चे के तोजी है कन दोसरा रे तोजी में तो बाबा, बड़ा बड़ा आदमी सब एते बाप रे बाप ओहिमे घटि जेतै तऽ हमरा सब बेइज्जती भऽ जायत दल ला रहलियै हन दाइ ओतऽ बैठल रहिए अब तरकारी लावा ने हो बाबू हो लाबै छियौ खाइ जाउ जाउ, खाइ जाउ जाउ। यार बैठ के लोग खाइयो ले जाए जीजा जी हाँ साली जी हैया हैया जीजा जी जीजा जी कोना बौआ आबि गेलियै यहाँ ई फेर के भोज के चलि नाम सुन के हमरा नींद होय वाला ये तें दुआरे अहाँके फोन केलहुँ हँ है है एहि अंगना द रास्ता नहीं कन चलू इटू हाय इखलू ना ए चुना अरे ई अंगना है कोनो जीजाजी। रास्ता नहीं बाप रे भोज त गम गम करै है एहन हमर छोटकी साली भेलै ई तोहर साली भेला हाँ तऽ एतऽ की करे ले घर पर जेतै मिलान करतै तो झूठे के एहि अंगना में केकरो चलि जे है भोज के भात लए जे लौ लागल रहै है मतलब नहीं समझलियै तें दुआरे फोन कऽ देलियै जे हमरा आउ हमरा ससुरा में हाँ। सुनती ना कहै छियै हमरा ससुरा में त 2 साल से कहै छियो जीजा हाँ बूढ़ बूढ़ सब भऽ गेलै एकदम पुरान पुरान सब आ मरै नहि है नहि आ मरहुला जाइ छै तऽ मर जाइ छै नीक जकाँ आ जब चची चुरे बान्है छै तऽ जी जाइ छै बुझियौ बुझियौ आ हमरा गाँव में तऽ 3 महीना पर लोक मरै पहिले उधर देखा ना भोज तिहार तऽ तते सिहन्ता लागल गाँव के लोक के सिहन्ता दही आबि रहल है दही आबि रहल है अब दाल तरकारी दे ने हमरा भोज खाय ला जी सब पानि टप ए ए उमेश जी ए हलवा जी ये दाल तड़का हिनका दियौ ना देखा हैं आउ साली जी। आब हम हो हो से हमर कष्ट भऽ गेलै हम जाइ छी आब हम बैठे ला हो तोरा की भऽ गेलौ बैठो बैठो ओने साली जी के देखे जा के ने बेटी के देखे जा हैं तोरा की भेलौ बजेलियै हन तऽ खेला देबै ने यहाँ देखा तऽ एतऽ बैठू देखा समाज के एको बेर देखा देखा पूरा पत्ता खाली है ला पानी पानी दियौ एको बेर तोरा हो ए ए भात दियौ ने इधर यौ कथी आ भात देते पानी दियौ ना पापड़ के चंगेरा छले से ओनिए टाट दऽ के दाबि के ओने लऽ के भागि गेला हैं ओ तऽ यौ हम अपना बेटी दामाद के बदलियै हन तऽ ओकरा खेला अहाँ नहि देबै अच्छा तऽ तू अपना बेटी दामाद के बजलक तऽ डोलची डोलची ओने राखि से कबा हमर सुगा सन के साली बेचारी टुकु टुकु तकै है भात ले सुनू ना यौ आँय भोज जल्दी से खिया दो ना उहे ना व्यवस्था कऽ रहल छै बाबू हौ। पापड़ के चंगेरा तऽ राखल छले केने राखि देलक दालि दियौ ना इधर पापड़ के संगे हाँ हाँ ला हो, आरो सब्जी हाँ सब्जी तो के लऽ गेलै ओतऽ से हैं बाबू दाल और तरकारी नहीं दै छै सबटा तोरा के चल जानी ला सब्जी ला अरे बौआ नहीं दै छै अरे लौना एने समाज बैसल है तऽ बाप रे बाप। हमरा घर वाला लग भात हे, रखने हे, छै। चुना ले। नहि छुआ, अरे नहि छुआ लिअ। पत्ता खाली है कने। या जीजाजी देखी तक दैया ने कोई पत्ता लाबै छै ने कुछ ए, की भेल ये हैया पत्ता लेकिन दू ना भात हे पता ये 2 2 महीना के हमरा देह में धिया पुता ये हमरा बड खाए के मन कर कहीं लेरा हो जाए। आहा आहा ओ ओ ओ ओ ओ कहीं मिल जेते हो लावा ना कहीं मिल की जेते भेलै रे? कहीं मिल जेते हे, कहीं ये की चली भेलै? हमरा एकदम देखैत रहिया बढ़िया से। आगे आने तू अपने से पड़ा जे छोड़ा हो छोड़ा तू अपने से पड़स ये अकर पापड़ के ई चंगेरा हाय, बौआ, लाओ ना। ए छोड़ा ना हाँ। अपने से पढ़ दै छियै हम ना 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 तोरा ले पड़से के जरूरी है लावा हमरा ने पापड़ के चंगेरा राखल छल भरल पापड़ आ से पार कऽ देलक टाप ना के ओइ खाली कात से। अपने ये हम पार केलियै टोल छल दूगो सब्जी वाला से पार करवा ये देलक। हम पार के सब पहले बताओ ना। हाँ हो तू पार कर देल हा। हे, हे, हम चोर छी। हाँ हो हे, हम चोर ये छी। लग चोर रहो आ नहीं ए, उठो साले जी। उठ जा ना हो। नहीं खा के हम की करना तो उठ जा बा, हम की करना। हे, के बुझाइया हम चोर छी। हम बेईमान छी हम। तू तो सब्जी के पार कर देता से अगर राखल चले कि नहीं राखल चले। यो जीजाजी की भेल? हम चोर छी यो। हाँ हाँ तू चोर था तू डोल के अतुका राखल डोल के के अतुका राखल डोल के लोग रे का लुत्ती लगता बाजार खाता जे द्वार द्वार के बाद बाटी लेते छै। अच्छा जीजाजी हां अहाँ हमरा भोज खाए ला बोलेलियै कि लड़ाई देखे ला बोलेलियै? हम बसे छी। हाँ, हमरा गाड़ी पर है यहाँ फोन खा तैयार छियै। सुनू ना भऽ गेलै, रुकियौ। जीजाजी बात सुनू ना, लड़ाई तऽ काल्हियो कऽ सकलियै लेकिन भोज छूटि जेतै जीजाजी। ए बता छी एकदम नहीं खा। हाँ, दही भात छोड़ एकटा। नहीं खा के तो नहीं खा के है। बाबू चल। सुबह से जा नहीं ना। खेलियै हन भोज। जा ना नहीं खेबा तऽ जा जा। हम भात के यहाँ नहीं देखले। जा ना हो हो जा ना। हम भात के यहाँ नहीं देखलियो। हो नहीं देखना चाहता छी। हाय हम की करिया? हम बेटी दमाद के बजेली हम अकरा कहि देलियै तऽ भरि दे लागि गेलै। चोरल हक तब ने कहै छियै। एक चंगेरा हमर पापड़ कतऽ ए भी गेलै। कते छान के खिया देलियै आदमी के। ए कुछ नहीं कह के भाव। ओए देखा चोर हो हम मरता जा वाला। देख लहक तोरा बेटी के किरदानी। ए, देख लहक भात छोड़ ले। देख लहक ना। हाँ हमरा बात के तिरिख लागै है। भोरे से बाप के बाप तिरिख। पर तोड़ रहा। जीजाजी बाप पर तोड़ रहा। ए टोकरी अरे बैसू ना बाबू बैसू बैसू दही आबै। एक मिनट जाता ना ठीक भाई चल। ई हमरा खाली घिनबै है घिनबै है भोज के। ए घिना बने तक की रे हम चोर। की बुझै छ खौ घिना रहल छ तू। आई साली ऐसे हमरा पर लागल छ। हाय एहन भोज नहीं खा के है तो नहीं खा के है। देखै छियै ना अहाँ सब? अहाँ सब देखै छियै कि नहि? घिना रहल है कि नहि? हाँ, किया नहीं घिना बाप रे हम चोर है पापड़ के चोर। देख लहक एक चंगेरा पापड़ अहें हलुआई छाने हाँ छलियै से तो हम ही छाने छलियै। खैबै ओ पापड़ अखन हेबे नहीं कक्कर ना फसतै। ए खैर हम चोरेबे के लिए पापड़ हैं त गरम छलै त धाई धाई हम जे पार्सल कऽ देलियै। हाँ हाँ आ उ ठंडा जैतै त पापड़ मसुआ जैतै ना त के खैतै? देख लहक कहलकै ना जीजाजी बात करै ला अहाँ बैठिए हम। पूरी उठा चलू एक मिनट नहीं रुकै जाओ। आओ हे चल। आइया आबै आबै हमर दही के तौला उठा ना। आबै छियै। ला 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 हो दही के तौला नहीं हो। नहीं है ना बुझाय ओकरे बेटी पार कऽ देलक। चुप रे घिना देलकै हमरा। ओ चुरा ले गेलै, चुरा ले गेलै। ना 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 ए सुनू ना सुनू ना सुनू ना सुनू ना खरीद के आबै खरीद के अहाँ सब खाली बैसल रहू खरीद के उ तऽ खाली घिना देलक तऽ हमरा एते रुपैआ खर्चा केला के बाद कुछ नहीं हमरा भेल साफ। पेट में कसने है। 70 रुपैआ के खर्च बर्बाद कऽ देलक हमर। देखला पार कऽ देलक। देख लेली ना मन तू गबा रही है पंचायती में बैसेबै तऽ। बाबू तू भोज खाए ला हमरा बोलेलहो आ लेकिन कैला तू ये डबरा कतबै में आके बैठेलो ना भोजो नहीं खेलो। हमरा तऽ एकदम तरकारी जे गमकै छलै से लगैया जी से पानि टप टप। हाँ तोरा ओहिना जे जी जे लिब लिब करै हौ तरकारी खाना भोज वाला आय डबरा कात में एहि दुआरे बैठल छियै कि दुनू आदमी सब जे है चुल्लू भर पानी में डूब के मरि जो बुझला कि नहीं? केहन बात कहै छै? देखली ने कते लड़लियै ओहि छाड़ा से चूना लाल से तें दुआरे माथा गरम भऽ गेल हन तें दुआरे डबरा कात में आके बैठलियन ताकि जे ठंडा हमरा असर करैत रहै। तो डूब डबरा के पानी में डूब के मरला हमरा सबके बजलखिन हन। वएह ने वएह तऽ हम साली जी कहि रहलियै हन। जीजाजी हाँ लड़ाई झगड़ा तऽ लोक बाधो में कऽ लै छै आ भोज तऽ सब दिन मिलै छै। तोरा गाँव में तो वो 2-3 महीना पर मिल जाइ छै आ हमरा देखै छै 2-2 3-3 साल भऽ गेल खैला पीला। तऽ अहाँ की चाहै छी कि फेर पतित भऽ कऽ हम जाउ भऽ जाय तरकारी खाना? जीजाजी एक जगह रहला से लड़ाई झगड़ा होबे करै छै, लेकिन चलो ना भोज नहीं छोड़ के मन करैया। तऽ अहाँ कहबै, हाँ। अहाँ कहबै जे हमरा खुआउ, हम नहि कहबै। ठीक हम छै। तऽ धाय धाय मुड़ी गोति कऽ अपन खा लेब। जानै छौ बाबू, हाँ। हम भिनसर से नहीं खेलिए, नहीं भोज दुआरे एकदम सहल छै, पानि बहता आबि कऽ पिलिए तऽ ओहो नहीं पिय दलहो तू। हाँ के दाई के हमहूँ तऽ भोज के नाम सुनलियो से तऽ खाना पीना छोड़ के भऽ गेलियो। हाँ मौसी। चलो ना। इएह भोज के चलते बजलियै एकरा, आ एकर ने मनवा पिनपिना कऽ भागि गेलै। केना नहीं भागि जेतै, लड़ाई झगड़ा करे लगल तू मर्दाबा के लड़ाई झगड़ा नहीं नीक लागैत रहै छै। चल चलो। केहुना मुड़ी गोति कऽ खा लेब। चलो जल्दी आब। अहाँ सब घबराउ नहि, दही लए भेजने छियै, अहाँ सब बैसल रहू। अच्छा ठीक। पहिले हमरा देखे दिअ। जीजाजी हो हो, एतऽ की करै छह? आँय? एतऽ की करै छह? अभिये झगड़ा कऽ के एलह न? झगड़ा कऽ कऽ तऽ एलियै हन बौआ। हाँ। लेकिन ई लाठी लऽ कऽ कथी लए पहरा दऽ रहलै हन? दही के तौला तो चोरा लेलकै, ओहि ला घुरिया है, ओकरा चरसा नापि देतै। बाप रे, अच्छा जाओ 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 बौआ, जा जा जा। हाय। हाँ। आब हम ये तऽ एक मिनट नहि रहि सकै छी। नहीं बाबू, चल, एहन बात करै तरकारी छी गम जीजाजी। कहै छै का। बता छगे, एक बेर देखला गारि से ना उधनि देलक, फेर तू मारि खिएबे हमरा। चल, हम एहि भोज से बाजै छी, चलू हम एहन भोज नहि खायब। जीजाजी। हाँ, तरकारी गम कहै छै। चुप ना, के जल्दी चलू ना ये। जीजाजी कोन अहाँ लेलियै दही के तौला जे अहाँके डर होइया? जे नहि तकरा ने मारतै। तऽ हम ही न तौला के पार कऽ देलियै टाट दने, एहि छौरी के देलियै कहलियै घर पर धोया, हाँ, एहि मौसी। तौला अपना घर पर है। की भेलै तब? तब की करबै? तब तोही के पीटत। चलू ना, ओते पर छुच्छे भात आ दही खा लेब। कहबै की जीजाजी हम सब नहीं चोरलियै, हमरा सबके भोज हाँ खाइती। हाँ चलू ने। हम दोबारा नहीं जा सकै, देखै छी लाठी कते मोट के रखने है, आइ एक बेर जब उछालि लेब तऽ हमरा की आबै नहि छै होत। लाठी लऽ कऽ। चल आउ, हम नहीं खायब, चलू एहन भोज हम नहीं खायब। सार के जन्मन, सार के बेटा दही के तौला पार कऽ देलक। अगर पकड़ा जैतै तऽ ओकरा हम ओतै दही के तौला में मूड़ी पैसा के नाक डुबा के कहितियै खो। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।